कतेक लागल छै छौड़ीके कहने छलियै कनि बहारि दही तऽ एकरा तऽ काम धन्धा करैमे एको रत्ती मोने नहि लगै छै आ हरदम रहतै माय गे की भऽ गेलै आबि गेलै हम केना आबै छियै टोलमे से घूम के कतऽसँ अबै छै गे हैं तू एको बेर अंगना घरमे मन लागै छौ देखी तऽ ई जे लागल है सबटा से हमही बहारबै तू नहि बहारबी बर्तन माज देलियौ ना एहन कोन बर्तन माज देली बेटी घर के सबटा काज करै छै बुझलिही आ तोरा हरदम उड़ मारै छी उड़ मारै छी तू कतऽ जाइ छी टोल पड़ोस घूमऽ जाइ छी कतऽ जेबै टोल पड़ोस से घूमै लए जाइ छी तू एहन तू ही घुमनहार छी कि और कोई घुमनहार छै से पहिले कह ना कनि देर ला की निकलै छी तो टाँय टाँय करऽ लगै छै तोरा दिमाग काज करे हौ से पहिले कह बेटी धी छी तू नहि कतौ नीच उच भऽ जेतौ तऽ की हेतै से पहिले कह नहि एते टाका पाग पगड़ी जाइए से डोमा घर के तू दऽ अयबा सबटा के उठा कऽ तोरा अहिना लगै छौ नीच उच कऽ लै छी तोरा अहिना होइ छौ युग जमाना खराब बीतै छै तोरा दिमागे ने काज कर छौ तू एक बेर तोरा पैर पर पैर नहि बैठे छौ अंगना में तू उड़ मारे छै हरदम बुझले ये टोल पड़ोस में जाइ छी कतऽ जाइ छी जे एते चिचियेने छै हम ओते चिचियाइ छी नहि हम तोहर भविष्य देखै छियौ बुझले देखे ना दिन गुजर बिततो सुन ने मैं कने देर में हम आबै छियौ कने देर में आबै छै एहन कोन तू कने देर में आबै छै काज कर काज नहि करबो आबै छियौ कनि देर में रह देखियौ एहि छौड़ी के एहन बासल रबसल ककरो बेटी छै एक बेर एकरा अंगना घर नहि मोन लगै छै हमरा तऽ किछु नहि फुराइया ई की करतै आ नहि करतै से जर जनोके कहलियै जे जरनाके फाड़ि दै लए गैस नहि अछि हमरा आ सेहो नहि फाड़ि देलकै ई अटतै चूल्हीमे केना कऽ हम देबै हमरा किछु नहि फुराइया एतऽ छौड़ी बेकहल छै आ रात के कनिया कोबरे में भ गेल भोर नैनो से नींद कतऽ रहि गेलै लाली सब दिन के ओकर बहाना है एते लेट लेट के अबैत रहै है कतौ नजर नहि आबै चल एली लाली कखन से ठाढ़ छियै तऽ ए भाई देर से ठाढ़ छियो तोहर इंतजार में से आइ हमी पाछू भऽ गेली की का और सब और सब बढ़िया तू कह बाप रे बा दिन पर दिन एकदम तू खिलले जाइ छै अड़हुल जकाँ कि गुलाब जकाँ गुलाब जकाँ तोर होठो लगो एकदम गुलाब के तरह गुलाब के कली जकाँ गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये गुलाब के फूल के जका खिलल अहाँ के रूप ये होठे के लाली टिंग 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 होठे के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये होठे के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये मस्त लागि रहल छी और सब कहू ना और सब सब ठीक है हाँ हाँ अहूँ बेचैन रहै छी हमरा से भेटला ना बहुत बहुत रात कहलियै के की? नींद हाँ कथी रात के रात के नींद और दिन के चैन सब अहाँ हमर छीन लेने छी आ हमर कोना अहाँ छोड़ के गेल छी हमरो तऽ छीनिए के लऽ गेल छी हाँ। कहलियै कहिया तक हमसब एना भेटैत रहबै अरे जब तक दुनू गोटा जिंदा छै तब तक भेटैत रहबै हाँ कहलियै कि आब हम ने रोज रोज ई चोरा चोरा के भेट के ने हमरा आब ई सब छोड़ऽ पड़तै अरे ज्यादे दिन तक नहि भेंट करबै बस पढ़ाइ कम्प्लीट कऽ लै छियै तकर बाद कोइ छोटा मोटा जॉब अगर सरकारी भेट गेलै तऽ ठीक है सरकारी नहि भेटतै तऽ प्राइवेट कोनो जॉब खोजिके ओहिके बाद अहाँसँ बियाह कऽ लेब हाँ हाँ लेकिन हम की सोचलियै की कि रोज रोज के चोरा के भेटऽ से ना मुक्ति भेट जेतै हमरा दुनू के से केना कहू कहू अहाँ मानबै कि नहि मानब किया नहि जरूर मानब हम जे कहब सएह करब एकदम करबै हाँ हाँ पक्का पक्का करबै अच्छा लेकिन अब हाँ करबै करबै की अभी की बाजै छली कहू ने नहि अभी कहै छली कि अभी लेकिन ओकर कुछो नहि अहीं कहू आब अहाँ घरसँ निकलै छियै आ रोज एही टाइममे बाप रे हमर माय तऽ बम बारूद छै जँ निकलै छियै घरसँ तऽ टीटी जकाँ टाय टाय करऽ लगै छै टोल पड़ोसके नाम कहै छी तब एते कूदऽ लगै पता छै है। आ कहीं जानि जतै कि हमरा से भेट अबै छी तऽ अहाँके माय से तऽ हमरो डर लागैत रहे, तते खरूस है, तते जोर जोर बोले। लेकिन दिल के नीक छी हमर माय। हाँ से तऽ है। बजै छी तऽ हमरे ला बजै छै ने। आब अहाँ हमरा से भेंट आबै छी तऽ अहाँके डर नहि होइए अंदर से कि कोनो देख लेत, अहाँके माय बाबूके कहि देत? तहिना हमरो माय कहै छै, हमर बाबू बाहर अछि ने। सही बात। हँ, ताहि लेल कहली, सुनू ने। की? हम जे अभी हम कुछो नहीं सुनब। हाँ। अभी हम प्यार करे ला हन, बस प्यार करो दुनू गोटा। तऽ ओ तऽ जीवन भर करही के छै। हाँ। की? दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, क्यों प्यार किया है रे बहुत प्यार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है, तूने भी मुझे कितना बेकरार किया है, तूने भी मुझे कितना बेकरार किया है, क्यों प्यार किया है रे बहुत प्यार किया है। मेरी तरफ देख जरा नजरे झुका के, नजरे झुका के हो नजरे झुका के, पलकों में रखूंगा तुझको छुपा के, अपना बनाएंगे तुझको बसाएंगे, अपना बनाएंगे तुझको बसाएंगे, तुझ पे ये जान निसार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है। वाह, लेकिन अहाँ भेट अबै छी तऽ हमरा मनोरंजन करबैत रहै छी की? हमेशा। पता है, इंसान के हम हर एक व्यक्ति से कहे ला चाहे छी कि जे भी इंसान प्यार मोहब्बत करे, इसी तरह हमेशा खुश रहे ना। खुश रहे। अच्छा रहे। हाँ। हाँ। खुश रही के चाही। रहे के चाही। दू गो प्यार करे वाला यदि एक दूसर के साथे खुश नहीं रहते तऽ ओकरा प्यार करके कहबे कोन नहि। फायदा? कते आदमी देखबै प्यार करत, ई करत, ऊ करत, कानैत रहत, खींचत रहत, ई सब नहीं। हमेशा हंसी खुशी रहे के चाही। अहाँ हमरा से कते प्यार करै छी? बहुत ही, बहुत ही, बहुत ही, बहुत ही। हाँ। हम्म। बहुत प्यार करै छी ने? बहुत, जान से भी ज्यादा। हाँ। हाँ, की? हम रोज रोज के ई भेटा से ना हम मुक्ति पाबऽ चाहै छी। हम दुनू एक हो जैती तऽ कते नीक रहलै की? अरे, दुनू गोटा तऽ एक छेबे छियै। ओ तऽ हम बुझली कि हम दुनू एक छी। हाँ। लेकिन हम चाहै छी कि अहाँ आइ अखन ना हमरा से बियाह कऽ के एक भऽ जाउ। देखियौ, बियाह तऽ आइ निकालि करबे करबै, तऽ अखन कते जरूरी कथी है? कहियो करही के छी तऽ अखन करऽमे अहाँके की दिक्कत यऽ? आ बियाह करबै तऽ अहाँके माय नहि कुछो कहत? माय से केना सिन्दूर हमरा नुका चोरा के रखके छै, हम बुझबै ने। अहाँके हम भऽ जायब, हमर अहाँ भऽ जेबै, की कोनो दूर कऽ सकै छी? कोइ नहि। आब ओतबे नहि, हम सिन्दूर लऽ के आयल छी। सिन्दूर लऽ के आयल छियै? हाँ, घर से निकललियै तऽ सिन्दूर लऽ के निकललियै। अहाँ हमरा मांगमे सिन्दूर भरि दिअ, हम दुनू एक भऽ जेबै। तकरा बाद चोराइयो के जे भेटबै तऽ ओते डर नहि रहतै जते अखन छै। अच्छा, एक बात बताउ, ई बात तऽ सिर्फ हम जानबै, अहाँ जानबै। हाँ। अहाँके मम्मी पापा तऽ नहि जानत? ना। आ फेर दोसर जगह कतहु बियाह कऽ देत तऽ फेर की करबै? हम की करबै? ओहि समयके बात छोड़ू ने रे। हम दिल से प्यार अहाँ से करै छी ने, तऽ हम केना कतहु बियाह कऽ लेबै? हम टालि देबै। सुन, अखन राखू सिन्दूर, बादमे जब हमर पढ़ाई पूरा भऽ जेतै तकर बाद हम अहाँसँ बियाह करब, की? ना, हम चाहै छी कि अहाँ हमरा मांगमे सिन्दूर धऽ के अपन बना लिअ आ तकरा बाद हम दुनू भेटैत रहब। लागे है एना नहि मानते। आब प्यार करै छियै तऽ झूठे तऽ नाटक फाटक तऽ देखाबही पड़तै, झूठ फूसके नाटक तऽ करही पड़तै। की सोचै छी? नहि नहि, उहे कहलियै, ठीक है तऽ। बाप रे, कते अहाँ हमरा से प्रेम करै छी। अरे, अहाँके खुशीके लेल, अहाँके पाबैके लेल तऽ हम कुछ भी करि सकै छी। किछो कऽ सकै छी की? तऽ। लिअ, वाह। हम दुनू दुनू गोटा एक भऽ गेलै, भऽ हम गेली खुश? की? हाँ। आँय? खुश, हाँ। आब तऽ जे मन है से कर सकै छी ने बिंदास। हाँ, आब कनि भेटबै ने तऽ आओर बल भेटल रहतै, कियाकि आब हम दुनू पति पत्नी भऽ गेलियै ने। की राख लै छी चोरा। सुनू ने, कहीं मेटा लै छी की, आ अन्दरमे सिन्दूर तऽ रहबे करतै। कनि दिन माय से छुपा के राखऽके छै बस, तकरा बाद तऽ हम आ अहाँ, तेसर कोइ नहि। सही बात। ठीक छै, जाइ छी की? ठीक ठीक। ठीक, कनि मेटा लै छी। हँ, एतबा रहऽ दै छी। एना घर जेबै तऽ एना कऽ के, एना कऽ के, एना कऽ लेबै। ठीक। आ ठीक। ध्यान राखब, इने फेर मायके बाप कहते दोसर से बियाह करे ला तऽ कऽ लेब। ना। अहाँ हमर छी आ हमरे रहब। रह। ठीक है, बाय बाय। जन एखन तक नहि एलै हन। आब की करू? हमरा जरना नहि अछि खेनाइ बनबै लए। हम अपनेसँ फाड़ै छी। आब जेना तेना हैत से तऽ हम फाड़ब ने। देखियौ, ई तऽ हमरा पुते फटतै। जनो हमरा माथे चटै है। की करै, की करबै? जे हमरा कपार में लिखल है से करै छियै। तोरा कोनो चीज के चिंता फिक्र छौ? आइ गए, तू हमरा की कहली जे हम 5 मिनट में आबै छी, आ तोरा 1 घंटा पर तू एलिहा। तू कतऽ गेल छली? हैं, गाँव वाली काकी पुतोह गप करे लगलै ने। तोरे एगो गप कराबै छ, तू एगो बुलंती नानी छी कि दुनिया में और कहै छै से पहिले कह हमरा। देखी केना चिचिया लगै छै। तो हम चिचिया छियै? टोल पड़ोस में जाइ छी, कोनो कोनो भेटे भऽ जाइ छै। तोरा नीक बात कहै छियौ तऽ तोरा दिमाग खराब भऽ जाइ हौ ने। आ भेटो तू जाइ छी फल्ला चाची से आ काकी से, से कह पहिले। जे जमाना खराब बीते है तकर तोरा नहि दिमाग छौ एको रत्ती। अखने लोक कहतै जे एकर बेटी अंगना घर में नहि रहै छै। युग जमाना खराब छै तऽ हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि छै। हम तऽ घरके काज कऽ दै छियै आ टोल पड़ोसमे घूमऽ जाइ छी। हम कतऽ चलि जाइ छी? तोरा किया मतलब रहतौ से कह ने। मतलब हमरा छै कि नहि? लोक हमरा एते कहै लए, तोरा कहे ने कहै लए एतौ ने। बेकार हल्का हाके रहितौ। सदर खान तू हमरा पर भिड़ले रहै छै, डाँटिते रहै छै तू हमरा। तऽ हम नहि डाँटबो तऽ टोला मोहल्ला के लोक तोरा डाँटतौ। लोक के बेटी तऽ जेहन बिगड़ै छै तऽ लोक के नीके लागै छै। घरमे से मन पहिले नहि कह। लगैत रहैए हैं? हमरा। मन नहि लागै छै? हमरा से बतियो, पढ़ लिख घर में बैठ कऽ, बुझली? पढ़ै लिखै छी, अखन भूलऽ के मन हो जाइ छै तऽ ओ चलि जाइ छी। पढ़ै छी बैठ कऽ हरदम। हम तऽ तोरा एक बार ने किताब पेंसिल देखै छियौ पकड़ने ने। 3 बजे भोरमे नहि उठै छियै पढ़ऽ ला? 3 बजे भोरमे उठै छी, तू हमरा पजरा में सुतल रहै छै, से कह पहिले। एको रत्ती दिमाग नहि है। किया तमसाइ छै तू एते? गे किया तमसाइ छियौ? तोरा नीक लए तमसाइ छियौ? भूलऽ चल जाइ छियै। भूलो चलि जाइ छियौ। हमरा कहत की जे हम 2 मिनट में अबै छी, आ आधा आधा घंटा आ रहै है ई दोसर अंगना में। माय के, ओ लक्ष्मीनिया दीदी आयल छै ने तऽ वएह पूछऽ लगलै लाली के, तोर बियाह दान कहिया हेतौ, नहि हेतौ, आ किछु किछु तोरो दिया पूछै छलू हँ कि मायके तबियत ठीक छौ। वएह सब गप करै छलियै गे। तू बुढ़िया दादी छी कि ने तोरा लक्ष्मीनिया दीदी पूछै छला जे बियाह दान? बियाह दान हम करबो कि तोरा लक्ष्मीनिया दीदी बियाह दान करतौ? हैं, से कह ने पहिले। बाप के एतटा के पाग पकड़ी छौ, ओकर तू डोमा घर के दबिये, बुझली? कहै छियै फोन कऽ कऽ जकर लड़का खोजू, एकरा बियाह करू। जो घर जो। केना करै छै? डरे जा। केना करै छै? अखन से एक बेर निकलला तऽ टांग तोड़ के बैठा देबो, से कहि देलियौ तोरा हम। एक बेर अंगना घर में एकरा मन लगैया। देखै छियै, जरनो हमरा एनाहिते रहि गेल। हम की करू नहि करू, माथा नहि काम करैया। बाल बच्चा एगो लोकके नीक होइ छै, आ ई छौड़ी हरदम बौआ छिछियाइत रहै छै। माथ से घूमैया, पेटमे दर्द से होइया। एना किया होइ छै हमरा बुझाइए किछु गड़बड़ भऽ गेलै। माय जे बुझतै तऽ हमरा काटिके गाड़ि देतै। एहिसँ पहिने कि हम जाइ छी भेँट, ओकरा ई खुशखबरी सुना दै छियै। काल्हि एखन बियाह केलियै, आइ ओकर धियापुता हमरा पेटमे पलि रहल छै। अखन माय नहि छै। आबू ने, अहाँके एकटा बहुत बड़का खुशखबरी दिअवला छी। हँ रे, हमर अहाँके दुनूके खुशखबरी छै। मोहब्बत का गम है, मिले जितना कम है। फोन कऽ देली कखन, रस्तेमे छली तऽ फोन कऽ देली, अखन तक। लाली। आबि गेली? हाँ, आबि गेली। कहू, केहन छी? ठीक छी। अहाँके एकटा बहुत बड़का खुशखबरी दिअवला छी। बहुत बड़का खुशखबरी? हँ। कोन खुशखबरी? अहाँ जते सोचने नहि हेबै, जते बड़ होते बड़ खुशखबरी दिअवला छी। अच्छा, अहाँके माय राजी भऽ गेलै हमरा से शादी करे ला की? जिंदगी हमरा अहाँके जियके छै तऽ माय बाप की करतै? की देखियौ, बहुत एहन कमे लोग होइ छै प्यार करैवला जकर माय बाप राजी होइ छै। की ज्यादातर के तऽ देखबै अहाँ 100 गो में 95 गो के, 95 के 98 गो के देखबै कि नकारिए दै छै। जात जात बिरादरके मामला लऽ लेत तऽ कहत कि टोल पड़ोसके गाँव घरके बात छै, कोनो मुद्दा भेटऽके छै। आ छोड़ू, ओ सब छोड़ू। कहलियै की कहू? कहू। कहू। कहू ने। कहू हाँ कि अहाँ हमरा से कते प्रेम करै छी बहुत जान से भी ज्यादा हाँ हाँ हम जे कहब से अहाँ करऽ लए तैयार भऽ जेबै एकदम। हमरा लेल अहाँ किछु करऽ लेल तैयार भऽ जेबै कुछ भी बाप अरे अहाँ से प्यार करै छी तो कुछो करे ला तैयार हो जाब ना अहाँ से से तऽ जानै छी कि अहाँ हमरा से बहुत प्रेम करै छी तऽ हमरा लगे ई खुशखबरी अहाँके बताबी पड़तै एखन की अरे बताओ ना एमे सोचे वाला कौन सी बात है? हमरा हमरा अपने होइए कि कते जल्दी अहाँके ई खुशखबरी कहि दिअ अच्छा तो कहू ना जल्दी आ बाजू। हम इहो जानै छी जेनाकि अहाँ कहलियै कि अहाँ से हम बहुत प्रेम करै छी बहुत। करै छी ने तऽ हम जहिना अहाँके ई खुशखबरी सुनब तहिना अहाँ खुशी से झूम उठब अरे कहू ना कहि दियौ खुशी के बात के अहाँ मन में किया छुपेने छी बाजि दियौ कहि दियौ पक्का पक्का कहलहुँ की की हम अहाँके धिया पुताके माय बनऽवला छी ई की बाजि रहल छी अहाँ की भेल खुश छियै ने मुँह किया अहाँ फुला लेलियै ई केना भऽ सकै हम बहुत खुश छी अहाँ खुश नहि छी की भेल अरे खुश केना रहबै अहाँके पेटमे बच्चा ई केना भऽ सकै है केना काल्हि हम अहाँके मांग भरली हन आइए बच्चा भऽ गेलै पेटमे रे मांग ने अहाँ काल भरलियै लेकिन भेटै छी हमसब कते दिन से से नहि अहाँके बुझल यऽ हँ आ ओहो नीके भेलै कि काल्हि अहाँ हमरा मांगमे सिन्दूर दऽ देली कियाकि कुमारमे के बच्चा नहि नीक होइ छै की छोड़ू हाथ छोड़ू एना किया करै छियै अहाँ एकदम सही कह रहल छी हम तऽ कहलहुँ कि अहाँ ई खुशखबरी सुनि के बड खुश होबै अरे कोन खुशखबरी सुनि के खुश रहब आँय पेट में अहाँ केकर कहाँ बच्चा लऽ के एली हन हमरा खुशखबरी सुनाबै ले ई की बाजि रहल छी अहाँ एकदम सही बाजि रहल छी की सबूत है कि हमरे बच्चा अहाँके पेट में पलि रहल है एहन नहि बाजू हम दोसर ककरो लग नहि जाइ छी ककरो से प्रेम नहि करै छी अहाँके अलावे वैसे कहावत में कि तिरिया चढ़ते दैबो न जाने लड़की सब पर कोई भरोसा नहीं 10 गो से मुंह काला कराबैत रहे आ जब पेट में बच्चा ठहर गेल तब सीधा साधा भोला भाला लड़का के फंसा लेते कहते तोरे बच्चा पेट में हो देखू एहन एहन नहि बाजू कहुनो मजाक करै छी मजाक नहीं कर रहल छी हम सीरियस कहि रहल छी मजाक करै छी ने हमरा बुझल छी अहाँ एना किया करै छी हम ककरोसँ नहि भेटै छी हमरा जिन्दगीमे अहाँके अलावे कोइ नहि छै आ ई बच्चा अहाँके यऽ हमरा ई सब हमर नाटक दुनूके शोभा नहि दऽ बच्चा रहल छी सुनू अहाँ एहन नहि करू हमर दुनूके बियाहो दान भइए गेल छै अरे कोन बियाह कोन शादी कहले खन तऽ अहाँ हमर आँय? मांगमे सिन्दूर रखली मांग में सिंदूर भरि देली तऽ की बियाह भऽ कऽ लेलियै औरो कहुना बियाह होइ छै एहन एहन बियाह हम 75 टा केने छै लड़की से मांग में सिंदूर भरि दै छियै आ ओकरा जिस्म के साथ खेल लै छियै आ छोड़ि दै छियै सोहागरात मना के ई की अहाँ बाजि रहल छी एकदम सही बाजि रहल छी अखने तऽ अहाँ कहै छलियै कि हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी अहाँके संगे जिंदगी बिताबऽ के कसम केने छी हम हम अरे दुनू ई सब केने तऽ बस सिर्फ दिखावा है लड़की सबके भोली भोली भाली लड़की के प्यार में फंसा के मीठी मीठी बातों में उलझा के ई सब तो एक बहाना है छी। की बाजि रहल छी अहाँ? कहू ई सब झूठ छै अरे सब बात सच है पेट में अगर बच्चा होइयो गेल है तो जाके नुकसान करवा लिए एहन नहि भऽ सकै छै ई बच्चा अहाँके यऽ अहाँ हमरा मांगमे सिन्दूर रखने छी जी जान से हम अहाँके प्रेम केने छी अहाँ एहन किया बाजि सकै छी केना बाजि सकै छी अहाँ हम अहाँके बिना जी नहि सकै छी ओना अहाँ हमर घरवाला बनि चुकल छी अहाँके खून हमरा पेटमे पड़ि रहल अरे बात समझे के कोशिश करू एक बेर हम कहि देली ना ई बच्चा हमर नहीं है तो नहीं है हम अहाँ से प्रेम नहीं करै छी तऽ नहीं करै छी ए नहीं बाजू एकर मतलब अहाँ हमरा इज्जत से खेले चलिए हमरा जिस्म के यूज करे चलिए हाँ हमरा से कोई प्रेम नहीं चला ना। अहाँके और आइ के बाद कान खोल के सुन ले हाँ कान खोल के सुन ले आइ के बाद हमरा तोरा बीच में कोनो रिश्ता नहीं कोनो नाता नहीं की बुझली सबटा खत्म आइ से मिलना जुलना बंद कर तू अपना घर हम अपना घर आ कभी हमरा बारे में सोचबो नहीं करी है दिमाग में कोनो ख्याल तो नहीं रखी है एकर मतलब अहाँ हमरा संगे धोखा करै चलिए अहाँ गद्दार निकलली तऽ हमहूँ एना नहि छोड़ऽवला छी अखन तक तऽ गाँव समाजमे भनक चलैए लेकिन आब हम जाइ छी कि एकटा व्यक्तिके कहबै कि अहाँके साथ हमर सम्बन्ध छल अहाँ हमरा से बियाह केने छी अहाँके बच्चा हमरा पेटमे छी सबके चिल्ला चिल्लाके कहबै सबके कहबै गाँवमे एना नहि छोड़ऽवला छी लागे है एना नहीं मानते। हमरा एकरा संगे गद्दारी केलिए। दुनिया से उठाबही पड़तै। बियाह तऽ भइए गेल छै हमर दुनू के, तऽ बच्चा के रह दियौ ने, एना किया बजै छी? अरे सुन न, जब एते बात भऽ गेलै, बच्चाके नुकसान कऽ ले, ओहिके बाद जब दुनू परिवारके बातचीत भऽ जेतै ने, तब हम बियाह तोरा से करबो। नहि, एहन नहि भऽ सकै छै, एहन नहि भऽ सकै छै। यदि बच्चाके समेत अहाँ हमरा अपनाबऽ नहि चाहै छी तऽ हम जाइ छी गाँव मोहल्लामे सबके चिचिया चिचिया कहबै कि अहाँ हमरा संगे धोखा केलियै, हमरा संगे गद्दारी केलियै, हमरा जिंदगी से खेललियै। ई बुझाइ एना नहि मानतै, एकर तऽ सबक सिखाबही पड़तै, नहि तऽ गाँव मोहल्लामे जाके सबके हल्ला कऽ देतै कि हमरा सब। कहाँ जाइ छी हे? उधर उधर कहाँ जाइ छी? नहि रहतै बाँस, नहि बजतै बाँसुरी। ई की कर रहल तू जाके गाँवमे हल्ला करबिही? ई की कर रहल? हमर बदनामी करबिही कि हमरा साथ एना ना केलक हन, एकर बच्चा पेट में पड़ि रहल है। हैं तोरा आइ हम दुनिया से उठाइए। एहन नहि करू, एहन नहि करू। साली हरामजादी, हमर जिंदगी बर्बाद करे ला चलन। हम तऽ कते कते लड़की के हम यूज कऽ के छोड़ि देले, तू कोन खेत के मूली छै? आइ तक कोई हमरा पर उंगली नहीं उठल। चल, अभी लाश के ठिकाना लगाबे पड़तै। कोई देखे तऽ नहीं है। उठा के कतौ जाइ छै फेंक देबै, खद्धा खोद देबै।